नमस्ते प्रणाम, हम छी कैलाश मैथिल और अहाँ सब गोटे देख रहल छी अपन चैनल कैलाश मैथिल ब्लॉग। और जते भी हमर श्रोता बंधु छी, दर्शक बंधु छी, हम सब गोटे के हार्दिक स्वागत कर रहल छी अपन चैनल पर कैलाश मैथिल ब्लॉग पर। अखन हम बीच चौरी में खड़ा छी त अहाँ सब सोचैत हेबै जे किया खड़ा छै, तेकर रीजन छै, बड़का रीजन की छै, हमरा पाछा देख रहल छी अहाँ सब मड़ुआ के खेती भेल छै। एते भारी चौरी में कतौ मड़ुआ के खेती नहि देखलियै या, एके एके ठमन देखलियै मड़ुआके खेती भऽ रहल छै। आओर मड़ुआमे आ अखनके समयमे की फर्क छै अहाँके पता है? अखनके समयमे बर्गर, पिज्जा, चाउमीन, बम, प्याजी खा कऽ भरि राति लोक पदै छै, बुझलियै? आओर एतबे नहि, मड़ुआमे जे ताकत छलैए, कहै छलैए कि मड़ुआके रोटी खेसारीके दालि दियौ दियौ यौ गिरहतनी नून मिरचाइ, नून मिरचाइ, जे नून मिरचाइ आ मड़ुआके रोटीमे ताकत छलै आब कहाँ छै? बर्गर, पिज्जा, चाउमीनमे सब प्याज पाकि रहल छै, शरीर फुला रहल छै, फुला रहल छै। बाबा अखन बाबा सब लग हम छी, बुझलियै ने, आ मड़ुआके बारेमे बात कऽ रहल छी। तऽ बाबा यौ, मड़ुआके बारेमे किछु कहितियै अपने? मड़ुआके बारेमे की कहबै, एनाही पुरवा चलैत रहै। तऽ पूर्व भर माछ होइत रहै। आ पश्चिम भर मड़ुआके रोटी खाइत रहै। वही सुगंध पर मतलब 7 गो रोटी खा गेलै। बाप रे, मड़ुआके यौ? मड़ुआके रोटी वही सुगंध पर। किछु नहि भेलै? कथी हेतै, पहिलुकबा लोक आओर छलै। अरे बाप, अखन चाचा मड़ुआ तऽ विलुप्त भऽ गेल, मड़ुआ छै नहि। आबके समय अहाँके बर्गर, पिज्जा, चाउमीन, गोलगप्पा तते रोडक कातमे लागल रहल आ सबटा गर्दा ओहि पर पड़ि के गेल आ सब छौड़ा छौड़ी सब सोचैत रहल, खाइत रहल, स्वाद स्वाद। तें ने छिनरी के 2 महीना मे मरि जाइ है, बीमार पड़ि जाइ है। आब कहू, 7 गो रोटी मड़ुआ के खेना है आ कुछ नहि भेलै। आ मड़ुआ खाइके मतलब बुझै छियै, वजन कम भेनाइ। मड़ुआ बहुत ताकतवर चीज छलै है ने, आब कतऽ मिलत? मड़ुआके एकटा फायदा मड़ुआके रहै थान घाट। हँ, थान घाटमे देखने छलियै आइ। हँ, बुझलियै, मड़ुआके एगो फायदा छै, वजन कम हैत, जल्दी भूख नहि लागत, सेहत तन्दुरुस्त रहत, गैस नहि बनत। आब तऽ अहाँ पानिओ पी लेबै ने ठंडा तऽ गैस बनि जायत, बनि जायत है ने? बनि जाइए। ई बहन घटिया दवाइ सब आबि गेलै, सुनवाइ नहि करे, की करबै? बाप रे, बड़ा टेंशन। तऽ आब अहाँ सब चुप कहियो गोलगप्पा खेलियै ये? हमर ई जे गोलगप्पा खा गेलियै से के खेतै? जे गोलगप्पा हमसब खा गेलियै ओ गोलगप्पा ये कतऽ आँखि देतै? अहाँ कहियो चाउमीन बर्गर खेलहुँ हैं कि नहि खेलहुँ हैं? खेने रही, दिल्लीए में रही तब ये खेली रही, गाँव घर में तो नहीं खेल। एक दिना एहि महेश वाला चल, सड़ल पाकल टमाटर, ओ महंगे सड़ल पाकल टमाटर मिले है, नहियो मिले। 6 महीना कटला प्याज दऽ देला पर से, भैया ले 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 ले, खा खा, मरतै लोक की जीतै? अरे बाप, बेस। तऽ अपने सब जुड़ल रहब, वीडियोमे लागल रहब। अखन दैए रहल छै, ताल पर ताल मिलाइए रहल छै। ठीक छै, तऽ हेतै मुलाकात अगला वीडियोमे। धन्यवाद।